राइतो बेसी भऽ गेलै, टोलमे सब सुति रहलै। कथी करियै? खाना बनबियै कि नहि बनबियै? अयतै कि नहि अयतै? ओना तऽ फोन केल तऽ कहि गेलहुँ अबै छी बोले, अयबे करतै। तऽ जाइ छी हमहूँ खानाके ओरियान पोरियान करब। काकी, काकी, चल चल जा, सब अपन अपन घरमे। कोइ देखलक तऽ नहि? कोई नहीं देखल किया। देखलक? चल चल चल। रुक रुक, हैं बेटा रे, तू कन्या के लऽ कऽ, तू तऽ गोसाई वाला रूम देखने छै, लऽ कऽ जो, कन्या के रूम लऽ कऽ जो। आई तो सब सुन ने, एकरो सुनके हम रूम में पठा दै छियै। अच्छा, जाओ जाओ, सारा सब जाओ। ए, काकी, हमरा कोन रूम में पठाबै छी? ये बौआ, जे रूम में रहै छल ने अहाँके भैया सब, ताहि रूम में जायब। ठीक है, हम सब रुकू ओहि रूम में जाइ छी। ने, रुकू ने, पहिले सुनू ने। सुनाउ ना। भात तऽ कऽ लेने छियै, तरकारी कुछो नहि कयने छियै। तरकारी ओ दिन में ओनी छलै जे बियाह कराबऽ तऽ नहि लिअ सकलियै। ठीक है, तरकारी लऽ के आओ हम सब। सुनू ने, पहिले कन्या सुन के छोड़ कऽ केना जेबै अकेले? आ ओ राति हम 8 सब छी बजे, नहि। राति 8 बजे अहाँ दुनू जाउ, चौक पर देखबै मौस बिकाइ छै तऽ लऽ लेब। जाउ ने। राति के तऽ 8 भऽ गेलै, दोकान खुजल होतै? हे, टोला में नहीं होते आ चौक पर के बड़का दुकान खुले होती। खुले होतै? हाँ। ठीक है, ठीक है, पाइ लऽ के आओ, जल्दी लऽ के आओ, जल्दी जल्दी। हमरा तऽ कतहु से नहि, कुत्ता से बड़ डर लगैत रहै। है, कुत्ता कुत्ती के हम देख लेबै, अहाँ आदमी के देखू ना। लो अर्जुन, बैठो लो। लाओ। हे, 1 किलो मांस ले ले आ सबके नजर से चुरा के जाओ, चुरा के चुपचाप चलि आउ। ठीक है, ठीक है, चलो दोस्त। हे, निमन से जा बेटा रे। केहन भऽ गेलै वाईफाई? पहिले हमर घरे आबै छलै, आब नहि अबै है। आब हमरा जाय पड़े है ओकरा लग अपन बेटाके खातिर, आ ओ अबै हमर भगिनीके खातिर। आ भगिनिए नहि है तऽ कैले एतै? बेटा हमर हरायल है तऽ हमरा चिन्ता यऽ ने जे कतऽ गेलै नहि गेलै। ओ कहै है हमरो नहि था लगलो, तऽ आखिरमे गेलै तऽ गेलै ई सब कतऽ? कतहु हम फोन करै छी, कोइ नहि कहै छै आयल छै। छोड़ा शहर तऽ लऽ कऽ नहि चलि गेलै? नहि नहि, शहर केना लऽ जेतै? छोड़ा लऽ तऽ पैसो नहि छलैए ओतऽ, शहरमे तऽ खर्चा लगै हइ ने। हमरा बुझाइ खोजै टाइम लग बुझाइ, 3-4 दिन आओर चक्कर काटऽ पड़तै। अर्जुन रे। केना के? एना तऽ अरे कतऽ तू रहै छी? अकेले नहि अबै छी घरे? हाँ, छोड़ पहिने। कतऽ लऽ कऽ भगली ओकरा? आँय, कतऽ लऽ कऽ भगली? कतौ लऽ के भगली, तोरा ऐसे कोन मतलब? रे रे, कथी लऽ कतऽ गेली? घरे या ने लऽ के आ तू या ने। घरे के ला लके एगो गए, फेर पॉकेट मारी करवला, गलत काम करवला आय। अरे बेटा। छिलाइ ले हमरा या हटा। केना के चोट लागि गेलो? केहनो के लागल है। अरे बेटा, आब नहि करेबै गलत काम। या ने घरे कैलो ओना करै छी। हम जहिया तोरा देख लेबौ कि हाँ तू सुधरि गेले, तहिया हम चलि एबौ। हम सुधरि गेलियै बेटा रे, मजबूरी छलै। आब देखी, तोरो पढ़बै लिखबै छलियो, बाप ओते पैसा कमाइ नहि छलो, ताहि खातिर की कहै छै। ए, आब कमाए लगलौ? काम चेंज भेलै ओकर, आब बढ़िआँ काम करे। आब नहि करेबै ओकरा गलत काम, आब पॉकेट मारी नहि करतै ओ। हमरा तोरा बात पर विश्वास नहीं होइ हो, आ जाबे तक उ सार पुलिसवा घर में आवाजाइत करैत रहतौ, ताबे तक हम ओहि घर में डेग नहीं धरबो। नहि अबै है, नहि अबै। कए दिन भऽ गेलै, नहि अबै रे बेटा। हाँ गई, तू पुलिसवे के लागे जे नहीं से करे छे आ उ नहीं आता। साचो कहै छु, नहि लखनी ओकरे संग भेटै लए गेल रहे तोरे पता लगबै खातिर। आब उ कहे ओहि सबसँ हमरा कोनो मतलब नहि है, आब हम तोर घर नहि अबू, से कहै छलियै। तो ओकरा नहीं मतलब, तोरा तो हौ नहीं? नहि है, हमरो नहि है मतलब। तू छोड़। हम भेस छोड़। हम कहै छलियै ने जे हम अपन भैगी ओकरासँ बियाह करेबै, नहि करेबै आब बेटा। सच्चे कहै छियौ, तू विश्वास कर ने हमर बातके। अरे मतरके बात पर विश्वास करही ने। केना करियौ? तू विश्वास लायक आदमी नहीं छे, हम नहीं करबो। रे रे बेटा रे, ये तो रात के कतऽ जाइ छै रे? सुनबे न करे, कथी करिए? कम से कम हमर बेटा सही सलामत तऽ यऽ, नहि तऽ एते दिनसँ चिन्ता लागल छलै, कतौ ही नहि। कोनो बात नहि, रस्ता रस्ता हम मनाइए लेबै। अरे बेटा रे, एते राति के कतऽ जेबै? चल ना, आइ घरे रहि जियै, काल्हि अपन चलि जियै। तू है छे चलाक, हम जेना नहीं छियै, सुतले में पकड़ा देबे तू हमरा। छोरा के साफे विश्वास नहीं है हमरा। नहीं कोनो बात, रस रस तऽ हम अपन बेटाके मना लेबै। बुझाइ है इहे एरियामे कतहु रहै छै तब ने आवाजाही करै है एम्हर से एम्हर। ठीके है। झुल्लो कतऽ दबैक जाइ है। यौ रुकू ना यौ, हमरा अकेले छोड़ि के जाइ छलियै। यौ वहाँ कतऽ छली, बिल्ली में घुसि गेल। हम छलै देबै के, लेकिन एगो बात दोस्त। हाँ। वहाँ के माय हब कि पिछला जन्म के कसाई हब? माय है। हैं, एक के बाद जते चंडाल नहीं रहता है। दू दोस्त छोड़ू न ओ बात सब, ओहि दुआरे तऽ हम अपन बहिन के साथ छी। चलू मौसा ने, चलू बंद भऽ जेतै। चलो। है यौ, चाय नहीं छी कहियो पीने? उधियाइए दियौ ना। दू तोरी के मैं चाय रहती तब न उधियेबै, पी गेली पूरा। जबरदस्ती यहाँ फूकने छी। यो दोस्त चाय आप पी लेली, आप चाहो ना घर में। आ चुप सार, चाय पी लेली तऽ कथी घरे चलि जाउ, कनी बातचीत करै छी, हम बातो नहि करू। अरे सार तो हमरा दूर सार कही है, हे दोस्त सार केला कहै छी हमरा। अरे सार, तोरा बहिन के जे माला पेन्हली हो तऽ तू तऽ हमर सारे ने भेलै आब। अरे सार तू तऽ सारे भेले ने, हमहूँ तोरा बहिन से कह लेबो। देख देख देखियौ सार केना बजै। अहाँ मजाक करै छी तऽ ओहो मजाक करी है ने? तऽ ओकर जीजा छी हम की कथी? तऽ जीजा के केनी मजाक करी से कहू तऽ? रुक सार, हमहूँ कोनो छौरी के पटा लेबो, ओहि छौरी के तोहर भाई बना लेबो, तोरो सार बना लेबो। तऽ सही बात कहे तऽ कथी अपना कहे नीक लागि जाइ। अहाँके सब बात आब केला नहि सही लागत, केला कि भाई बजी है ने? तऽ कथी आब साई के पक्ष थोड़ी लेबै, आ भाइये के पक्ष लेब अहाँ। अहाँ के पक्ष तऽ दिन लेली तऽ नहि भेलै, आ भाइयो के पक्ष लिअ पड़े ना। हे, तोरा तखन से कहै छियौ उठे लागे नहीं सुनाई है। अरे सार दुइएटा बात तऽ बतियेली ग, जाइ छी सार से बातो नहि करत जा। तू कतऽ अबै छा? सुन ना। कथी? हौ कहियो कि यौ कहू। आब तू हमरा जीजा कह। कहलियै तोरा जीजा नहीं कह कऽ। हाँ। दोसे कहती तऽ ठीक रहिती। तऽ कैला नहीं ठीक रहते? हमरा घरवाली के तू दोस्ती नहीं कही, तोर बहन तोरा दोस्ती नहीं लगता। दूर सार, तब तोरा सारे कहबे में अच्छा लगी है। दोस्त हम कंफ्यूजन में छियै। है दोस्त कथी के कंफ्यूजन में छियै? दोस्त हम एहि के कंफ्यूजन में छियै। रे चुप न, कनी स्थिर से बाज ना, तोरा हम सबके जना देती सब। हम एहि लागी कंफ्यूजन में छी। कै लागी? जब ई अहाँ के कहिया सार तऽ हम कथी कहू? कहू ते आप। हैं? तू सारे कह दिया, तोर दोस्त ही ना, तू सारे कह दिया। है फट कथी सब सार के हम सारे लगबै, 10 गर्दा सार छी हम। दोस्त ये अर्जुन बौआ, अहाँ नहीं पिटाओ, अहाँ सार नहीं कहब ने तऽ अहाँ दुनू दोस्ते बन के रहो, आ अहाँ दुनू आ, नहीं, नहीं, सार बन जाओ। नहीं, मौसी केना ई दोस्त बन के रहते से कहता। उहे तऽ आयो बात एगो बात कहता हमरा, तो तोर हम के छियै? सार। जीजा। जीजा। आ हमर दोस्त तोरा के भेला? दोस्त। दोस्त होते? हमर तऽ दोस्त होते भऽ गेलै। नहीं, ए दोस्त। आ एकटा बात कहू ना, आब हमर जोड़ पड़तै कि नहि जोड़ पड़तै? हमर दोस्त है तऽ हमर घर, हमर घरवाली दोस्ती नहीं भेलै एकरा। इहो कनिया कतऽ चलि जाइ है? ई हमर दोस्त के घरवाली अहूँ के लागत दोस्ती नहीं। आइ एहि बात में बेसी जिद नहीं करू हमरा। बाप रे बाप, फटको फटको बात लागे कि घोट घाट अच्छा करने अच्छा होगा। ठीक है, कभी तो काल मन करत तक नुका छुपा के सार कह देब अस्थिर से। हाँ अच्छा अस्थिर से। आ ओना मुँह पर नहि कहि सकै तऽ छी। ई बात मोटकी छुपबै छलै हमरा से? बात यौ, दोस्त हमरा तऽ बेकार के बात बजै छै। की है? आ नहीं नहीं सार बिना तुम्हें होय राखल कथी से कहता। से से बात नहि मौसी। तू मतलब कते जोर से बजऽ लगी छै ने, दुनिया के जना देथिन। रे हम जोर से कहाँ बोली, जोर से तऽ तू तीनू हल्ला करै छी तखन से। हम जाइ छी, जाउ ना अहाँ सब अपना रूम में। ए छोटका सार एने आबा, हेनी एनी घर है। तू जो अपन घर में बैठा छ। ओ सॉरी। यो सुन लेकिन एकरा हमको तो मोना नहीं छोड़बे। ई मोटकी कथी बुझे है, जे जे मन देखरा से से करता कदापि नहीं हुआ देबे। हो बाहु ने मार गे, कत किसका ठोका गेल। बुझाई है हमर ई व्यवहार से भगवानो हमरा से नाराज छे। नहीं, अब हम गलत नहीं करब। हमर गलते करना से हमर बेटो हमरा से दूर भ गेल है, भ गेल। जाइ छी हम मोटकी घर, कोनो विधि हम अपन बेटा के लाबबै। कनिया कथी करै छ? बाहरे छी दीदी। ए बाहरे छ? देखो न कनिया, हमर बेटा के एते दिन भ गेल नहीं मिले है कतौ। नहीं मिलल दीदी तऽ हमरा कथी कहै छियै? हमहूँ तऽ अपन बहिन लए बात केलियै, नहि फोन करी अर्जुन तऽ। कथी होती लगले बात, मामी तऽ घर पैस गेली। ए नहीं फोन करी छल। देखो सब गलती हमरे है, हम अपन भगिनी के साथ ओना नहीं केने रह दिए ताहि हमर बेटो हमरा से नाराज नहीं रहितिए, हमर भगिनियो नहीं। बड गलत केलिए ओकरा सबके साथ। कथी करबै दीदी, इंसान गलती करो में नहीं सोची तखन नहीं बुझे कि हम गलती करै छी। बड बड़का गलती केली कनिया। अखनी हमरा हमर घर काटे ले दौड़े कोई नहीं है। हम कनिया आब लागी हमरा आब हम मरि जैती। ये दीदी कैला ओना बजै छी? इहो बात जे अहाँ अगाड़ी सोचने रहिती आ एना नहीं करती ता ई दिन नहीं देखऽ पड़त अहाँ। कनिया कथी कहै छ? ताहि दिन में एते बात नहीं सोचली, पैसा के लोभ में पड़ि गेल छलियै। हमर भगिनी कमा कमा दै, हम बैठ के खैयै ऐश मौज करियै। ये दीदी ताहि दिन में अहाँ पैसा के देखलिए, आदमी के वैल्यू नहीं करलिए। अहाँ तऽ ई सोचलिए कि हमर जन्मल थोड़ी हब, दोसर के जन्मल हब। हमरा तऽ बुझाइया कि वही सुन के पाप हब ई। हाँ हे कनिया, छती आगू मतिया नहीं जानलिए हम। कनिया हम नहीं सोचलिए हमर करनी के फल आइ हमरा ही मिलतै। हम का हम अपन भगिनी के बड़ दुख देलिए, तोरो सबके बड़ बात कहलिए, हमरा माफ कर दिया। हम दीदी कैला पागल बन शुरू ना। तोरा कनिया ककरा खाती छियै? न हमर बेटा है हमरा लग, न हमर भगिनी है। तो वही के कारण अब यहाँ ला कोई नहीं हब नहीं। दीदी दीदी क्या छोड़ो ना, छोड़ो ना बेटा। चल मुझे मारा चल। माफ कर दे। तू पागल भ गेले। हम ककरा खाती छियै? तू सब अपने दुनिया में जा, हमरा छोड़ के चलि गेली। हमरा माफ कर, हम आइ दिन के बाद एहन गलती नहीं करू। चुप ना, बुझ गेली हम, चुप। गलती आदमीये से होई है। मामी मरे वाला बात किला करै छी? हम मरे तेरे वाला बात नहीं करू, हम सब कोई अहाँ के साथ छी। भगिनी एहन बात सब अहाँ कैला बजै छी? हमरा माफ कर दू, हम अहाँके साथ बहुत गलत केली। कुछो गलत नहीं कैली, उ समये खराब छलै ताहि पर अहाँ ओना सोचै छली। आ मामी अहाँ जे नहीं गलती करतियै तऽ हमरा दोस्त के एते जल्दी केना बियाह होइतै? सही बात है नी दोस्त? आप छुपावे वाला कौन बात है? सब बात जब खुजे गेलै तऽ कथी चुप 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 हम आइ। दीदी ठीके कह हबा भूला, आब आशीर्वाद दियो दुनू कोई के। आइ भगिनी रूपचंद जोरे शादी केलियै? हाँ मामी। खुश रहो खुश रहो। अहूँ माफ कर दू हमरा। हमरा दुनू के बस आशीर्वाद दू, एहि माफी ताफी नहीं मांगू। हम बुझै छी अहाँ से गलती भेलै, आब ओहि के लागी हम अहाँके जिंदगी भर तऽ नहीं कोसि सकै छी ना। अहाँ अपन लाइन पर चलि एली उहे काफी है। हाँ बहिनी, मती घूमि गेल छलै, लालच में पड़ि गेल छली। मामी, ताहिसँ ओना करै छै। मामी सुन, अहाँ चलि जाउ अपना घर, हमसब बड़ नीक छी घर में, टेंशन नहीं करू अहाँ। केहन बात करै छै बहिन, मतलब मामी के माफ नहीं केली अखनी तक। मामी, हम माफ कऽ देलियै अहाँके। माफ माफ कऽ देलियै तऽ ओ कनिया कहाँ कोइ अपन रिश्तेदार छी, ओकर घरमे केना रहबै अहाँ से कहू तऽ? अपन घर नहि छै। ये दीदी, रिश्तेदार नहीं छी तऽ की भेलै, लेकिन हमहूँ रूपचंद के अपन बेटा मानै छी, ओहि खातिर लवली बुआ के अपन पुतोहे समझ के घर में रखने छलहुँ। कनिया रखल तू, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। हम तोरा कुछो नहि कहै छी, लेकिन आब हमर भगिनीके हमर भगिन जमाए कऽ जाइ दह। आब एतऽ कथी करतै? बेटा, तू चल घर। हुआ। हाँ, माफ कऽ दे हमरा, माफी तऽ मांग लियो। अब तू सब नहि माफ करबी तऽ नहि कोनो बात, हम जाइ छी मोर। मामी, कैला अहाँ से बजै छी? हम अकेले नहि रहि सकै छियै घरमे। भाय। अरे, नहीं रह सकै छी तऽ हम सब छी ने, हमरा सबके साथे रहू। अर्जुन, चल तोरे अपने घरे चल रहै भाय छी। चल। हाँ जीजा, ठीके बात है, हमर माय बात बुझ गेलै। चल। हाँ, चल। सुन। आई। मामी। भुला। हम ओकरा कहि दै छी, मौसी, भुला के ताले तो अपने घरे राखी। हाँ। होते ना? जो ना बेटा, नहीं कोनो बात, हमरे लग रहते भुला। आ मन में दुख नहीं करिहे जे हम ओहि घर चलि गेली। अहूँ बहुते सहयोग कैली हमरा सबके, मन छोट नहि करब कि लवली जाइ ही। गे, नहीं करते तू और करा बजाय छी तऽ करती नहीं। चल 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 चल। जाइ छी। जाइ छी मामी। चल चल मामी, चल। कथी भेलो बेटा, केला मन छोट करै छै रे? कोनो बेसी दूर में तोहर दोस्त गेलो? लगे में है, भेंट घाट करैत रहिए ने। आब ओ चलि गेली तो एतऽ हमरा बुझाइ बहुते दूर चलि गेलै। टेंशन नहीं कर बेटा, भेंट होइत रहतो तोरा हमरा जरे। हम कथी सोचऽ लगलियै भाय, हमरो दिमाग पागल है। हमरा तो खुशी होइके चाही केला कि हमरा दोस्त के बियाह भऽ गेलै है ने, अब हमरा आँखि के सोझा में है। मन दिल हमरा नहीं छोट करे के चाही आ नहीं तोरा छोट करे के चाही। नहीं। ठीक है। हाँ रे बेटा, केला छोट के? तू छे ने हमरा लगिता। अच्छा, नहीं कोनो बात, कुछो खाए ला दे हमरा। रुक, हम अंगना घर बाहर के आनि दै छी नाश्ता। अच्छा, आनि दे।